नमस्कार, प्रणाम। हम छी उमंग आ स्वागत अछि अपने सभक अपन ई कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। सामाजिक उत्थान लेल नवीन सोच प्रस्तुत करैत ई कार्यक्रम अपने सभक प्रेम आ आशीर्वाद सँ नित्य नव कीर्तिमान स्थापित कऽ रहल अछि। मैथिली साहित्य में आत्मकथात्मक रचना बहुत कम रचित भेल है जे आंगुर पर गनल जा सकैए। संपूर्ण भारतीय वांग्मय में एहि प्रकारक साहित्यक अभाव रहल अछि। आब प्रश्न उठैए जे ई स्थिति किएक छै? एकर एकटा कारण ई भऽ सकैए मिथिला, मैथिल आ मैथिलीक विनम्र मानसिकता। एकर दोसर कारण हमरा ई लगैए जे भारतीय चिंतनमे व्यक्तिके बदला समष्टि पर बेसी ध्यान केंद्रित कयल गेलैए। कोनो भगवान भगवती अथवा राजा महाराजाके छोड़ि व्यक्तिक महत्वके नकारल गेलैए। आब जखन व्यक्तिए महत्वपूर्ण नहि रहता तऽ हुनकर आत्मकथात्मक विवरणीक कोन मोल? एहि तरहक मानसिकता यदि समाजमे हावी भऽ रहल है तऽ एकरा बदलनाइ परम आवश्यक अछि, किएक तऽ तखने आत्मकथात्मक शैलीक साहित्यमे विकास भऽ सकत। नहि तऽ मैथिली साहित्यक एकटा ई महत्वपूर्ण पक्ष जे गौण भऽ रहल अछि ओ विलुप्त भऽ जायत। व्यक्तित्व परिचयक एहि श्रृंखलामे जाहि व्यक्ति विशेषके चर्च करऽ जा रहल छी ओ बाल्यकालसँ विद्रोही स्वभावके रहला यऽ आ आगू जाकऽ हुनकर ई सोच हुनकर रचल रचनामे सेहो स्पष्ट होइए। मधुबनी जिला, आब तऽ मधुबनी जिला, पहिने दरभंगे जिला रहै, तऽ ओकर एकटा गाम छै लालगंज, ततहि हमर जन्म छै। ओहिसँ पहिने पुरान जमीन्दारक ओहिठाम तथाकथित अंग्रेजी माध्यमके इसकुलके पढ़ाइ नहि छलैए, संस्कृतके पाठशाला, आ वएह भेलै पढ़ाइ धियापुताके। आ Sarisar school, so called English school, जखन कि अंग्रेजीके पढ़ाइ सातमा आठमासँ होइ छलैए, ताहि दिस ककरो ध्यान नहि रहै। लेकिन पता नहि, हम ओहो पढ़ाइ नहि हमरा होइ छलै। खेलेलहुँ, घुमलहुँ, खेत गेलहुँ, सएह होइ छलै। बहुत बादमे सभक कहला पर लोहनामे रहै एकटा अपर प्राइमरी स्कूल, आब मिडिल भऽ गेलै, ओ तऽ हमर मातृक रहै। तऽ भेलै जे ओहिठाम हुनकर नाम लिखा दियौ। हमर नाम लिखायल आ ओकर 2 मासके बाद परीक्षा रहै। परीक्षा भेलै, हमरा तऽ अबैत रहै किछु नहि, आ ने पढ़ाइ केने रही। लगभग सब विषयमे हम फेल। हमरा कोनो राग द्वेष नहि, कोनो दुख नहि, फेल तऽ फेल, टेंशन। हमर पिता बहुत दुखी भेला। हुनका एहन बेटा चाहियनि जेकि हुनका पूजा पाठमे सबटा व्यवस्था करनि, फूल तोड़िके आनि देनि, नैवेद्य बना कऽ आनि देनि। हमर एकटा पिती रहथि, तिनका रहनि जे जौन जौन कतहु काज कऽ रहल हँ ततऽ जाकऽ अहाँ ओकर देखियौ। हम इसकुल जाइ कि पढ़ै छी ताहिसँ ककरो कोनो मतलब नहि, लेकिन हम चल गेलहुँ इसकुल। हमरे गामके एकटा विद्यार्थी रहथि, हमर सङ्गी, जे इसकुलमे फर्स्ट करैत रहथि। सब हमरा तुलना करै जे देखियौ ओ फर्स्ट करै छै, ओ चानन करै छै, ओ पूजा करै छै। हमरा पता कने ऐन लागि गेल, पता नहि केना कोन विद्यार्थीके कोनो ऐन लागि जाइ तऽ किछु कऽ सकैए। धीरे धीरे हमर रिजल्ट बढ़िआँ होमऽ लागल आ टेंथ होइत होइत हम फर्स्ट करऽ लगलहुँ। हम देखलियै जे जकरा बेसी तकलीफ रहै छै बाल्यावस्थामे तकर प्रतिभा बेसी निकलै छै आगाँ। सी एम कॉलेज भेलै बहुत पैघ उपलब्धि गेनाइ आइ ए मे। हमर मामके रहनि जे नहि, अहाँ साइंसे पढ़ऽ पड़त अहाँके। हमरा साइंसमे नम्बर कम नहि रहै, लेकिन हमरा नहि साइंस पढ़ैके इच्छा रहै। तऽ भेलै तऽ हिनका बियाह करा दिअ तखन देता कॉलेज। लेकिन जेना तेना हल्ला गुल्ला कऽ कऽ हम बचि गेलहुँ आ चल गेलहुँ दरभंगा। दरभंगामे कोनो रूम लऽ कऽ रहैत रही। ओतहि हमरा अपना पर कने विश्वास बढ़ऽ लागल। कखनो कखनो अपन मुँह एनामे देखियै जे एने आदमी फर्स्ट करै छै यूनिवर्सिटीमे। आश्चर्य लागै, फर्स्ट कऽ गेलहुँ। हमर पिता बड्ड शुद्ध लोक, बातके पक्का। ओ कतहु हमर बियाह ठीक कऽ देलनि। हम तऽ तैयार नहि रही, सब दिन रिबेल रही। ओ हमरा संस्कृतमे चिट्ठी लिखलनि जे अहाँ, हम ठीक कऽ देलियै, हमर वचन दऽ देलियै, अहाँ यदि हँ नहि कहब तऽ हम आत्मत्याग कऽ देब। तऽ हम संस्कृतमे जवाब देलियनि, लेकिन एक शर्त पर। हमरा दिक्कत तऽ बहुत रहै आर्थिक। हम बियाह करब बी ए केलाके बाद। तकर बाद कहलियै जे हम दरभंगामे नहि पढ़ब, आब पटना जायब। कोनो आर्थिक सपोर्ट नहि, कतऽ रहब, केना रहब? लेकिन हमरा नेशनल स्कॉलरशिप भेट गेल रहै। हीरानन्द शास्त्री छलाह आर्यावर्तमे, ओ हमर गाँवो आ सम्बन्धिको। ओ कहलनि जे कोनो बात नहि छै, अहाँ आउ पटना। ई जे भरोस देलनि, तऽ कखनो के भरोस वर्डोमे केओ दऽ दै छै तऽ बड्ड काज अबै छै। धोती कुर्ता पहिरैत रही, जूतो नहि पहिरैत रही, चप्पले पहिरैत रही। तऽ तेनाके पढ़ाइ भेल। डॉक्टर राजेंद्र प्रसाद अपना टेबुल पर तुलसीदासक एकटा दोहा लिख कऽ राखैत रहथि, हारिये न हिम्मत बिसारिये न हरिनाम, जाहि विधि रखे राम ताहि विधि रहिए। कैरियरक आरंभेमे कॉलेजमे पढ़ेबाक काज भेट गेल। किछु शुभचिंतक मंतेश्वर जीके सिविल सेवा परीक्षाक तैयारीक लेल प्रोत्साहित कयलनि। ओहि समयमे सिविल सेवा परीक्षा मात्र लिखित रूपमे होइत छल, आइ काल्हि जकाँ इंटरव्यू नहि छलै। मंतेश्वर जी पूरे जी जानसँ एहि परीक्षाक तैयारीमे लागि गेलाह आ सब परीक्षा जकाँ इहो परीक्षा पास केलनि आ आई ए एस भऽ गेलाह। प्रशासनिक अधिकारी रहैत अनेको ऐतिहासिक काज करैत रहलाह, मुदा साहित्य सेवा नहि बिसरलाह। किरण जी जे शुरू केलखिन पटिया बिछा के विद्यापति पर्व समारोह, ताहिमे ओ धियापुताके आकृष्ट करै लए बाल कविता पाठ, निबंध पाठ, ई सब शुरू कऽ देलखिन। ओहिमे छोटका चानीके दै छलखिन हेँ पुरस्कार। तऽ हम अपन कौतुकवश हमर इसकुलमे चलि गेल रही आ कने एकटा दिमागमे मोनमे भेल रहै जे हमरा नीक करैके अइ, जस्टिफाइ करैके अइ सो कॉल्ड इंग्लिश एजुकेशन। हमहूँ अपन फकरा फुकरी बना कऽ किछु ने किछु पढ़ियै। अन्हामे कन्हा राजा कएटा लोके रहै ओहि तरहके। हमरो पुरस्कार भेट गेल एक दू बेर, तऽ ओहिसँ आओर जोश बढ़ि गेल। आ हमर पिता सेहो बंगलाके बहुत पोथीके अनुवाद करैत रहथि आ पुस्तकालयमे ओ रहथि, तऽ हम लोहना जाकऽ, पाठशाला पर जाकऽ ओतऽसँ पुस्तक आनी। तऽ गोविन्द दास झाके जे कवितावली सब सेहो अनलहुँ हम, ओकर नकल कऽ के किछु किछु बनौलहुँ। ओहिमे अलङ्कारके बहुत प्रयोग छलनि हुनका। हमहूँ अलङ्कार बिना अर्थ बुझने किछु किछु बनाबी। तकर बाद हमरा गाममे एकटा रहै कीर्तिनाथ कला परिषद, नाटकके ओ बड़का बड़का लोक अबै छलै ओहिठाम आ नाटक दुर्गा पूजामे होइ छलैए। ओहिमे हमहूँसभ कोनो कोनो रोल करी। हमरा भेल जे नहि, एना एहिमे तऽ सालमे एक बेर रोल होइए, हम अलग अपन नाट्य परिषद बनायब छौड़ा सभके। एकटा नाटक लिखलहुँ अत्याचार बाल विवाह पर, से सिरसा स्कूलके एनुअल फंक्शनमे ओकर मंचन भेलै। ताहिमे बहुत हम ओहि समयके प्रतिष्ठित नाटककार बनि गेलहुँ। तकर बाद हम एकांकी सब लिखऽ लगलहुँ ओहि लए, मंच लए। ओहिमे ना ओहिमे गीतो लिखलहुँ। तऽ एवं क्रमे कविता लिखऽ लगलहुँ, तकर बाद धुरजार लिखऽ लगलहुँ। हम पहिने व्यंग्य लिखलहुँ बेसी, मैथिली हमरा व्यंग्यकारमे गणना नहि होइए। सबसँ पहिने हमर पोथी छपल ओझा लेखे गाम बता, जकरा इनडिफेंसिबल छै, जकर केओ डिफेंस नहि लऽ सकै छै, ओहिमे हम करप्शनके पक्षमे सेहो रचना केने छियै। धन भ्रष्टाचार जे ई भेल ओ भेल फल्लाँ भेल चिल्लाँ भेल। लेकिन किरण जी, मधुप जी, सुमन जी, मणिपद्म, जते ओहि समयमे जितेंद्र बाबू आओर सब लोक ओहिमे आबथि, एकटा मैथिलीके प्रति एकटा स्नेह भऽ गेल जे आइ काल्हिक धियापुताके नहि होइ छै। ताहि दुआरे हम जतऽ जतऽ पोस्टेड रहलहुँ, सहरसा गेलहुँ, साहित्यिक गोष्ठी शुरू केलहुँ, आरा गेलहुँ, चाईबासा गेलहुँ, सप्तम साहित्य बेगूसराय गेलहुँ। हम रही फाइनेंस कॉरपोरेशनमे मैनेजिंग एडिटर। कौशल कुमार दास कलकत्तासँ कोन कोनो नौकरी केलनि, नाटक सब सिखलनि, नाटक केलनि, ओ अयला आ ओ एकटा नाटक मैथिलीमे केलनि, तऽ ओहिमे हमरा मुख्य अतिथिमे लऽ गेला। तऽ बढ़िआँ हम इनकरेज केलियनि। तकर बाद भेलै जे एकर संस्था बनबाक चाही आ संस्थाके स्वरूप देल जाय। तब सम्भवतः हिन्दी साहित्य सम्मेलन भवनमे ओ बैठक भेलै, जाहिमे सभक सहमतिसँ भेलै जे मंत्रेश्वर झा एकर अध्यक्ष छथि, भऽ गेलौ अध्यक्ष। छत्रानंद सिंह झा बादमे भंगिमा बनौलनि, से ओकर प्रचार सचिव या किछु। कौशल कुमार दास डायरेक्टर। हँ, लेकिन ओहिमे गजेंद्र चौधरी जे कि एडिटर रहथि इंडियन नेशनके, से भेला ट्रेजरर, हमरासँ सीनियर कते। आ हरिवंश लाल जे इलेक्ट्रिसिटी बोर्डके चेयरमैन रहला राँचीमे, आ जटाशंकर दास दुनू भेला वाइस प्रेसिडेंट। तखन भेलै जे एकरा बड़ा आयोजन कयल जाय, तऽ से आयोजन केलहुँ नृत्य कला मन्दिरमे, जाहिमे विराटनगरसँ टीम आयल, ई जनकपुरसँ अयला महेन्द्र मलंगिया, सबके बोकारो जमशेदपुरसँ ललन कुमार ठाकुर, कलकत्तासँ दयानाथ झा, सब अयला आ एक हफ्ताके प्रोग्राम भेलै। तऽ मैथिलीके प्रति, मैथिली लेल की नीक हुए, केना हम कंट्रीब्यूट कऽ सकै छी, तकर जन्म हमर जीवनमे, हमर व्यक्तित्व भऽ गेल रहए। ओहि लेल जे केलियै से केलियै, आन चीज लए कहाँ, हिन्दी लए कहाँ केलियै, आन चीज लए कहाँ केलियै। तऽ मैथिलीके प्रति हम की कऽ सकै छी? आब अहाँ जे कऽ सकै छी से अहाँ कऽ रहल छी। आब चाईबासामे रहियै तऽ मैथिली पांडुलिपिके प्रतियोगिता शुरू कऽ देलियै। मणिपद्मके सेहो आयल रहै एंट्री, जे बढ़िआँ प्राइज पैसा आ डी एम आओर किछु नहि करय, एहि सब लेल तऽ पाइके कमी होइ नहि छै। ओ जे किरण जीके रहनि, किरण जीके जे मिशन रहनि ओकर तऽ जवाब नहि छै। हमरो हुए सब ठाम ओ इएह रिजोल्यूशन करथिन जे मैथिलीके अष्टम अनुसूचीमे शामिल कयल जाय। ताहि लए एक एकटा पोस्ट कार्ड हर गामसँ 100 पोस्ट कार्ड जेबाक चाही। हुनकर ओ आन्दोलन तहिया पहिने होइ छलैए एक दिनका, तखन भेलै विद्यापति पाक्षिक समारोह, साप्ताहिक समारोह, 7 दिन 7 गाम, तकर बाद पाक्षिक समारोह 15 दिन, तकर बाद मासिक समारोह 5 दिन भेल। एकटा जे अवेयरनेस एलै मैथिलीके, तहिया गीत नाद फल्लाँ चिल्लाँ किछु नहि, किछु नहि। वएह धियापुताके कभी पेंटिंग, कभी कविता, कभी अद्भुत लोक रहथि हुनकर। आब सबसँ पैघ बात रहनि ओहि जमानामे, ओहि जमाना एहन कि ब्राह्मण माने भेल जे कोनो काज नहि करै, खेतियो जन करै, मैनेजर करै, फल्लाँ करै, अपने खाय पड़ल रहै, गोलैसी करैत रहै। ताहि जमानामे डिग्निटी ऑफ लेबरके रीएम्फसाइज करै लए ओ तऽ ओहुना करिते रहै। लेकिन लोहना रोडमे गाड़ी रुकै, ओतऽसँ लोक निकलै, ओहिठाम हुनकर घर। ओहि कालमे अब धरि के ओ घास छिलऽ लागत अपन घरक आगाँ, लोक खिदांस करनि, की भेला फल्ला वाला चिल्ला वाला। लेकिन ओतबा हुनकामे conscience of integrity of conscience रहनि, ओ बुझथिन जे ई तऽ ठीक छै, लोक बुझौ जे हम घास छील सकै छी, तऽ ओकरो प्रभाव जरूर छै समाज पर। आब तऽ विद्यापति पर्व समारोह हम बम्बईमे कहलियनि जे अहूँके बता दै छी जे अहाँ सब जे बजट बनबै छी समारोहके खर्चाके, मानि लिअ 4 लाख बजट, हमरा कहलासँ 1 लाख छपकि दियौ, 3 लाख, आ ओ 1 लाख की करू जे हम कहने रहियै कहिया, 1 लाख की करू, 1 लाखसँ मैथिलीके जे कोनो वस्तु छै साहित्यमे, संस्कृतिमे, समाजमे, से अहाँ ऑर्डर कहि दियौ, जे पोथी छपत तकर 50 कॉपी हम कीनब। तऽ प्रकाशक ठाढ़ भऽ जेतै, ओ एकटा कैटलिटिक एजेंट भऽ जेतै। एते 1 लाखके तऽ बम्बई कीनत, ओहिसँ प्रकाशक ठाढ़ भऽ जेतै, ओहिसँ लेखक ठाढ़ भऽ जेतै, ओहिसँ ईसभ ठाढ़ भऽ जेतै। आ ओ जे 1 लाखके सामान अहाँके आउत, से 2-3 टा ऑप्शन छै, जे सब अहाँके कंट्रीब्यूट केने छथि तिनका मुफ्तमे दऽ दियौ, ओकर प्रचार प्रसार हेतै, नहि तऽ 25% पर दऽ दियौ, काज भऽ गेल अहाँके। 1 लाखके तऽ बिका गेलै लोकके। ताहि दिस कहाँ ध्यान छै? आब विद्यापति पर्व समाज से एकटा मनोरंजन या कि राजनीतिक अखाड़ा भऽ गेलै। एक दिन हम एकटा आओर सुझावके चर्चा करै छी। हम कहलियै जे अहाँ सब चेतना समिति जे एते पुरस्कार दै छियै, धारे झाके ई सम्मान, फल्लाँ मिसरके ई सम्मान, तऽ ई लोकमे धारणा होइ छै झा मिसरके संस्था छियै, छै धारणा। अहाँ जे कहै छी पूरा मिथिलाञ्चल मैथिली छी आ ओकर संस्था अहाँ छी, तऽ मिथिलाञ्चलके की करै छियै? लोकसभ कहलनि जे करबै की, भेटै कहाँ छै लोक? हमरो संस्कृत पण्डितके पुरस्कार देनाइ कोन जरूरी है अहाँके? मैथिली लोक की केलनि? अच्छा एकटा काज करै छी, हम कहलियनि जे अहाँ मैथिली नृत्य जे सबसँ नीक करै छथि तिनका पुरस्कार दियौ ने, मैथिली वाद्य जे सब बजबै छथि तकरा पुरस्कार दियौ। ताकि के लौक धारे झा मिसर मैथिली वाद्य यंत्र बजबै छथि, वएह ओहिमे ज्यादा डोम दुसाध चमार भेटत। ओकरा सबके अहाँ बजबियौ, ओकरा सबके अहाँ सत्कार करियौ, जेना हमसब नाट्य समारोहमे गेलियै, ओकरा बैस कऽ खुअबियौ, ओकरा पाग ताग पहिरबियौ, ओकरा पाइ दियौ, ओ बुझतै जे ई संस्थामे हमर सबक छी। एक गोटे कहलनि, बाप रे श्रीमान, अपनेके तऽ एहन आइडिया देलियै पूरा मिथिला कैप्चर कऽ लेबै। महान प्रभु, आइडिया तऽ हम दऽ देलहुँ, आब अहीं करू आ कैप्चर करू मिथिला। हमरा मिथिला कैप्चर करैके कोन अछि काज? फटसँ पॉलिटिकल इंटेंशन देखऽ लगै छै, पॉलिटिकल इंटेंशन। ई अपन दृष्टिकोणके कमी छै। बहुत कम लोक एते गुणी अइ जे हमर खास चीजके अहाँ चिन्ह गेलहुँ। हम बहुत उग्र नहि भेलहुँ कहियो। हमर बाबा महाराज दरभंगाके नौकरीमे रहथिन। आब ओ घटना कहि दै छी। आब महाराज दरभंगा गेला बिलेत, ओ कहलखिन जे अहाँके हम देहसँ निकालि देलहुँ, आब अहाँके छाह तरमे हम नहि खायब। महाराज दरभंगा आ ई अपने दरभंगामे रहथि, डेरा भेटल रहनि, ओहिठाम गाछ रहै, गाछ तरमे अपनेसँ मानस करथि। तऽ महाराज कहलखिन जे ई बड्ड शिव बाबू बड़ केफा करै छथि, आइ हम हुनका जखन मानस बनबैत रहता तऽ कतऽ ठाढ़ रहब तऽ छाह पड़तै हुनका। ओतऽ जाकऽ ठाढ़ भऽ गेलखिन महाराज Darbhanga. After all the threats, Shiv बाबू अहाँ आउ, अहाँके जे चाही से कहू, नहि तऽ अहाँ जनै छी जे हम की कऽ सकै छी। कहलखिन हम जनै छी, हमरा हाथीसँ पिटा कऽ मारि देब, लेकिन सो what, हमर जे मान्यता है से मान्यता है। आबि गेलखिन, ठाढ़ भऽ गेलखिन, हुनका बुझा गेलनि हमरे टेस्ट कर। हुनका सामनेमे सबटा बर्तन बासन खेनाइ पिनाइ जे रहनि सबटा आगाँ पोखरिमे फेक देलखिन हमर बाबा। आ घुमि कऽ घर हुनका पर कते मुकदमा केलखिन, कते वारंट ऑफ अरेस्ट करौलखिन, किछु करौलखिन, लेकिन टस मस नहि भेला। एहिमे हमर एकटा बाबा रहथि, एकटा हिनकर बाबा रहथिन। आ ई कहि गेलखिन जे महाराज दरभंगाके परिवारमे कोनो कुटमैती नहि करब। ई इहो ब्लडमे रहि सकैए हमर विद्रोही स्वर, हमर चक्रवात, चक्रव्यूह वगैरह पढ़ब, ओहिमे तऽ ओ सोशल मैसेज हमेशा दैके कोशिश केलियै। ओहिना फ्लैट लिटरेचर नहि लिखलहुँ। हमर हर लेखनमे किछु ने किछु सोशल मैसेज अइ। आ ओ विद्रोही स्वर अहाँ ठीके पकड़लहुँ, एक्सेप्ट करै छियै। बहुत हम परिचित नहि छी सम्पूर्ण साहित्यिक माहौलसँ। दिल्ली भऽ गेल छी, दिल्लीमे बहुत माहौल छै नहि। पटना या दरभंगा या मधुबनी, मधुबनी अब जगलैए कनिए, जे एकदम सुसुप्त रहै। दरभंगामे तऽ जे भीमनाथ जी छथि, ओ लोकके प्रोत्साहित करै लए लोकके से एकटा गार्जियनके रूपमे छथि, लेकिन बहुत एक्टिव नहि हमरा बुझाइए। पटनोमे चेतना समितिसँ कोनो साहित्यिक अपेक्षा रखनाइ ठीक नहि, ओ खानापूरिए करै छथि। लोकसभ प्रकाशन बहुत कऽ रहल है पोथीके। एगोटा केओ मजाकमे कहलनि जे जतेक प्रकाशन संस्था मैथिलीमे छै ततेक दुनिआँके कोनो भाषामे नहि छै। जे लेखक होइ छै से अपन प्रकाशन नाम दऽ दै छै, कहले प्रकाशक छै ने, आ बहुत कम पाठक छै। लेकिन जे अन्तर्राष्ट्रीय परिदृश्य छै जाहिमे हिन्दियोके दुर्गति छै साहित्यिक क्षेत्रमे, ताहिमे मैथिली टिकल अइ, चालू अइ, से प्रशंसाके बात छी। हमरा कते पुरस्कार समितिमे रहबाक सौभाग्य भेल है। ओहन पोथी कोनो भाषामे नहि आबि रहलैए एहन पोथीके विशिष्ट पुरस्कार देल जाय, लेकिन एहिसँ निराश होबाक काज नहि छै। एक तरहके मैथिलीमे लेटेंट जे संस्कार रहै से जागृत भऽ रहलैए, ताहि दुआरे आशान्वित छी जे आगाँ भविष्य उज्जवल हेतै। बनल कहानी फेर वएह, चकमक दप दप भरल जवानी, भरि संसारक राजा सन। चकमक दप दप भरल जवानी, भरि संसारक राजा सन। कनिए जकाँ जहाँ बुढ़ापा आयल, बनल कहानी फेर वएह। बापक प्रति विद्रोहक स्वर छल, बापक प्रति विद्रोहक स्वर छल नवका युग के स्वागत में। बेटा जखन जवानी छुलक, बनल कहानी फेर वएह। नव लेखन नव कथा नवे नव नपलहुँ गनलहुँ नवकेटा। नव लेखन नव कथा नवे नव नपलहुँ गनलहुँ नवकेटा। पूर्णाइत देरी नहि लागल, बनल कहानी फेर वएह। दिल्ली बम्बई कलकत्ता की लंदन बंधन टपलहुँ जे, दिल्ली बम्बई कलकत्ता की लंदन बंधन टपलहुँ जे, घुरलहुँ गाम अपन नगरी में, बनल कहानी फेर वएह। परोपकार कयल जे जतबा लेखा जोखा राखल जे, अपन बेर पड़ल तऽ देखल, बनल कहानी फेर वएह। बात छै जे जीवन एहन एहन होइ छै जे जाहिमे अहाँके कोनो जे लक्ष्य होइ छै से लक्ष्य दूरगामी नहि होइ छै। लक्ष्य अहाँके हैत जे हम ई प्रोजेक्ट पूरा कऽ ली, that's all. Nobody is forever, nothing is forever. ओ एकठाम कतहु पढ़लहुँ जे फेम, पाइ, पुरस्कार सबटा तात्कालिके होइ छै। एकर दू जेनरेशनके बाद नोबडी रिमेम्बर्स, ककरो नहि पता, ककरो नहि किछु बुझल छै। हम परिणाम निराश तऽ नहि छी, लेकिन परिणामके आशे नहि कोनो। आब की परिणाम? आ हम अपन जीवन 83 84 साल जीलहुँ, ओ काफी छै, काफी छै। आब जते आगाँ छी तते बोनस अछि, ततबा जतबा दिनका पेंशन लिखल हैत ततबा दिन भेटत। अहाँ हमर इंटरव्यू लेलहुँ ताहि लए हम बहुत आभारी छी, कारण आब बूढ़ बुढ़ानुसके के पूछै छै, ककरो कोनो डॉक्यूमेंट्री नहि छै, कते अयला कते गेला। आब जे गेला से तऽ गेला, आब जे छथि तिनकर किस्त रहतनि। आशा आ विश्वास अछि जे आजुक व्यक्तित्वक विचार अपने सबके प्रभावित अवश्य करत। सरोकार एहि कार्यक्रमक मादे नव नव विचार अपने सभक समक्ष प्रस्तुत करबाक प्रयास करैत अछि। अपने सबसँ ई सामाजिक जिम्मेवारीक निर्वाह करबाक आग्रह जे एहि कार्यक्रम के अधिकाधिक शेयर करू, जाहिसँ ई बेसी सँ बेसी व्यक्ति धरि पहुँच सकय। पुनः भेटब एकटा नव व्यक्तित्वक संग। सब गोटे के प्रणाम।